मक्खी और आम के खा लेले। कथी करू, घरे में कहै है लोग सब घरे में रह, भरि लॉकडाउन कतौ ने जो, घरे में रह, घरे में खो। कोन ई वायरस आयल है की आयल नहि आयल, आमो आर में लगि गेलै वायरस की कथी, केना भऽ गेलै ई आम सब जरा फाटि गेलै। देखी दवाइ छीटऽ पड़तै बुझाइए। की करू, हमरा तऽ कुछो नहि फुराइए। लऽ जाइ छी बीच कऽ मोट पारि लेबै आम के, कथी करबै आब, एहने भऽ गेल है तऽ की करबै। गय आ तू कतऽ जाइ छी लॉकडाउन में? हम जाइ छी रिगोल, हम अपन नैहरा। ने गाड़ी चले है ने कुछो चले, कथी पर चढ़ के चल जेबी? कोनो बॉयफ्रेंड के टाइम देने छी लै ला एतऽ? नहि, ओतने दूर है तऽ हम कहलियै चलिए चलिए चलि जेबै। बॉयफ्रेंड हमरा कतऽ से एतै? तू बड़ बनल ठलन छी, हम तोरा नहि जाय देबौ नैहरा। तू ओना कला बन छी, हम अपना नैहरा नहि जेबै तऽ कथी करबै? केहन हमरा बंदी? रहै ला नहि नीक लगैए। एहन बंदी में लोग घर में रह, तू नैहरा जेबही? बंदी छै तऽ की भेलै, तऽ नैहरा मे रहतै नैहरा के लोक, हम तऽ जाइ अथी ससुरा के लोक रहतै, हम नैहरा जाइ। रुक रुक रुक, हमरा भाई ला फोन कर दे तब तोरा जाय देबौ ना। एक बार पूछबो केलही? हम पूछबै केना केना बनि से? गेलही दुर्गा महारानी जकाँ चलि जाइ छी। केना करियै, हम पूछबै तब कोई नहि छै घर में, कोई ओन्हर जाइ छै कोई ओन्हर जाइ छै। हम तऽ काल्हि से कहै छी गाम तोरा जाय कोई नहि। तोरा ओतबो था नहि कि लॉकडाउन है, गाड़ी घोड़ा नहीं चले, हम केना के जायब नहीं जायब। तोहर बात हम बुझै छी, तू टाइम देने छी बॉयफ्रेंड के, तोरा बाइक लऽ के एतऽ लऽ के चलि जेतौ, तोरा हम नहीं जातो बैग ला। अना तऽ लेबै छै हम गाछी फोन नहि करबै। चढ़ि के हम बैग लऽ के एतै छोड़ा लै हमरा। नहीं, हम फोन करबा अपन भाई से पूछबो तब तोरा जाय देबो, तो नहीं जाय देबो, कोनो भी हालत में नहीं जाय देबो। ला बैग ला। हम जेबै, हम चोरिये चोरिये जेबै, हम अपने नैहरा जाइ छी। हमरा ओतने दूर नैहरा है, हमरा कहियो नहि जाय दही। तो तोरा ई लॉकडाउन में छुट्टी होल नैहरा जाय ला? लॉकडाउन में सब कोई घर में है तऽ अपन घर पर करतै, हम तऽ जाइ छी ई आब। चाइना वाला रंग बिरंग के बीमारी पटेने है, कतऽ जेबही नहीं जेबही, केकरा हाथ में खेबी पीबी, लोग सैनिटाइजर मारे है रंग बिरंग के, तोरा कथी हो से तू जाइ छी? हमरा नैहरा में सैनिटाइजर राखल है तऽ हम जाइ छी ओतै। नहीं, हम नहीं जाय देबो, ने मास्क हो ने ग्लव हो ने कुछो। हम नहीं तोरा, हमरा फोन कर दे। मास्क केना के लगबै? ओते नीक से सजल धजल छियै, मास्क लगा के जे जेबै तऽ मुंह लोग देखतै। हाँ गए, हम तोरा बुझलियै, तू लिपस्टिक लगा के जे जाइ छी ओहि बॉयफ्रेंड के देखबै ला से मास्क हम लगा के बॉयफ्रेंड के जायत। नहि देखबै जाइ छियै, हम नैहरे जाइ छियै, नैहरा के लोग तऽ देखतै ने हम मुंह। तोरा कोनो भी हालत में नहीं जाय देबो, हम फोन करै छियै। नहि, हम जाइ छियै, हम नहि रहबै। फोन कहलियो नहीं जो, हम नहीं जाय देबो, रह। नहि, हम नहि रहबै। ना भाई, हमरा जबरदस्ती दिख लागि नहि गेल कर। अछि, हम जाइ छियै गाम। कहलियो जबरदस्ती नहि, हम बैग ला। गाम जेबै। बैग लगा, हम तोरा नहीं जाय देबो, ला। नहि, हम जेबै तऽ लपटा के राखि ले, हम चलि जाइ छी ओहिने तऽ। बैग राखि लेबो तऽ चलि जेबही तू? हम जेबे तोरा करबै। कोनो भी हालत में हम नहीं जाय देबो, तू केना चलि जाइ छिलै तऽ? हे लिअ, हम जाइ छी तऽ अपन भाय के समझा के राखि लेब। गए घूर ना गए, कतै मोगी जबरदस्ती करै हम छै, चलि जाइ है। हम कहली कोइ नहि गाछीमे से कनि भेटै लए जाइ छियै तऽ फोनो नहि उठबै है। कथी करू, हमरा तऽ कुछ नहि समझ नहि आबैए। गेलै फोन, गेलै। हेलो। हेलो। देखियौ तऽ हम 3 घंटा से गाछीमे आके इंतजार करै छी, अखन तक नहि एलियै। आउ ने, कोइ नहि एखन दुपहरके गाछीमे। आबै छियै, कने लेट भऽ गेलै कि छोरा आओर भेट गेल छलै पेड़ामे, आबै छियै। जल्दी से आउ ने, जल्दी से, एखन कोइ नहि गाछीमे तऽ चलि एतै। देखियौ ने आम आर कते फड़ल है, हमरा ई आम तोड़ि देब, आउ ने। आबै छी। कोन गाछीमे छियै यौ? टुकुलिया आम नहि है टुकुलिया? हँ। ओहि गाछीमे छै। लिअ, आबै छी। हेतै, आउ जल्दी के। लिअ, हेतै। ओहिमे लिअ। ताल न रहल। हेतै हेतै। हँ, लिअ। लिअ। फोन करऽ पड़तै तऽ भाइ भाइ के, नहि तऽ एबे नहि करतै। ई कथी करै है, ताश खेलै और में। हेलो, कते दूरी एलियै? जल्दी आउ ने। आबै छी सोना, आबै छी, पेड़ामे चलि गेल छी, आबै छी। अहाँ तऽ सब दिन एने सोना रूपा करैत रहै छी, नहि आबै छी। जल्दी आउ ने। आबै छियै, कने प्यारो दुखा गेल छै, आबै छी। की कहब, आइ हमरा गाड़िए मने नहि कखन छलै। भेटू? जल्दी जल्दी आउ ने, भेटब अपना। आबै छी आबै छी, कने काल बर्दाश्त करू, चलि एलियै। बैस के अपना आम के टुकड़ा खाबी, आउ ने। आबै छी आबै छी। हेतै, जल्दी आउ। लिअ, हेतै, लिअ। आबै है, एकरा से कथी करबै? एक बोरा आम तोड़ा लेबै आ घर लऽ जेबै, आमके चार बनेबै, मजा से चार बनेबै आम। आ नहि देतै ने तऽ बजेबे नहि करबै, फोन करबै, ब्लॉक नंबर धऽ देबै, छोड़ि देबै, कुछो नहि करबै, बातो सातो नहि करबै हमरा। आइ कते गारि सुनबै, नहि सुनबै की जे। सोना, अतै छियै यौ, कहल जाउ। कखन एलियै हम, देखियौ तऽ। बाप रौ, की कहू, बड़ रौद। ओने रौद लगै, आबैके मन नहि रहै तऽ बड़ रौद अहाँके, आबैके तऽ मने नहि रहै तऽ रौद नहि लगै? आबे के मन रहै छै, देखै छियै हरदम फोन, ताहि दुआरे फोन रिसीव करली। देखै छियै छोरा आओर भेट गेल छलै, बड़ किछु हमरा देखियौ तऽ कते 3 घंटा आयला हो गेलै, 3 घंटा, अखन तक नहि आयल। अहिना होइ छै, कहियो काल लेट सेट हेबे करै छै। देखू ने कथी कहै छियै, कते फड़ल, कोइ नहि, तोड़ि दियौ। खाइ खेबै? हम बुझलियै आधा आधा खा लेबै तऽ दुनू आदमी खा लेबै। आधा आधा तब बात में खा लो, पहिले तोड़। तोरा पड़ता है, फेर कोई देखते तब यौ। कोइ नहि देखल, कोइ नहि गाछ में, देखो सब खाइ लेते, जल्दी। हेतै, लिए, तोड़ै छी, कोनो नहि। ताले देखै छी केओ गाछ में से कोई एतै तऽ हम कूखब तऽ अहाँ उतरि जायब। भेटै ला तऽ गप सप करबै तऽ आमे आमे करैत रही तब ने आबि गेल भेटै ला की भेटै ला एलियै तऽ कने नीक जकाँ गप अहाँके सब करबै। दिन गपे रहै, कथी गप रहै? आइ कथी गप लऽ के आयल छी? नया न्यूज लऽ के आयल छी कोरोना वायरस के बारेमे? हँ एकदम घरेमे रहै छियै ने। घरेमे रहै छी अपन मम्मी, हमर मम्मी चलि गेल ने बोले लागि, हम चलि एलियै चोरा के बेचा के। सएह तऽ घरेमे रहब, छोड़ा आओर जरे नहि भेटब। आइ काल्हि बड़ लफा लुचा छोड़ा आओर बुआइ छै की कोनो काल टेंशन भऽ लफुआ जाइत रहै छै। लफुआ लुचा से बेसी तऽ कोरोना वायरस भऽ गेल है, उ बेसी ज्यादा बुले है, ओहि गाम से ओहि गाम, ओहि देश से ओहि देश जाइ है। नहि लफुआ वैसे छोड़ा तऽ घरेमे रहै है। वैसे तऽ इक्स पर के कुछो नहि हुआ सकते ना, इक्स करै छै इक्स ए कथी करि दै छै तब इएह बहन अहाँ खराब लगै कि मुँह नर में टेर के घुमा दै तऽ छै। कथी करू तऽ? लव में नहि करोना नहि तरोना आइ काल्हि अहाँ बात नहि बुझै छी कतहु, कहने करुणा तर नहि तरुणा, अहाँ बेसी बुझै छियै। बियाह कर लेने रहियै कते मजा लगतै। अखन लॉकडाउन के समय में जे कहै छै सब लॉक घर के किली लॉक आ डाउन भीतरे में रहै बढ़िआँ किस्मते फूटल छलै की कहू। बढ़िआँ रहै, हम लॉकडाउनमे घरेमे रहू। अहाँ आर कहै छलियै लॉकडाउन से पहिले अहाँ कहली बियाह कर लिअ तऽ अहाँ चलि गेलियै, बियाह कर लियै ठीके रहितियै। हम कोनो बुझै छलियै से लॉकडाउनमे लॉकडाउन भऽ कथी जेतै। कहै छै? मार मार। कथी करै छियै काम के छलू? रुक, अतै आ, अतै आ, अतै आ, अतै आ। कतऽ भागै छी? कतऽ भागै छी? कतऽ? अतै आ, अतै आ। उ छोड़ा के छलू? कोइ नहि छलै, के छलै? साथी छलै, भेटलै। साथी मे नहि बैठे छै लार के डोग में पजिया के। तऽ हम केना कहबै छलै? तोरा कथी होइ छलौ? आम गाछी में तो दोसर के आम भी छलै, आयल छलै हमर आम गाछी के रखवारी करल, तोरा आर कथी फेर भागलो कथी ला छोड़ा? सीधा भागलो। तू और कैला मारै छली से भागलै? पुछली पहिले एको बार जे हाथ में हाथ लगा के तब आम उगरै छै। तऽ साथी जरे लोग केना के बैसे है? हटि के नहि बैठ सकै छै। हाँ पर हम बैसल छल तऽ तोरा कथी होय? हमरा दालि गले हो नून। दालि में नून के लानि के दून टबा के ई दिन देखा रे अनंग जे कहै छी नीक बात भेला। ले चल, ले चल, ले बियाह करा के चल। कोइ तऽ तोरा कथी होय? मैं बियाह करऽ पड़तै, बियाह करऽ पड़तै। साथी भाई छलियै एहने आयल छलियै आबै तऽ ई देख लेलियै एकरा तऽ बहुत दिन के बाद भेट भेलै तऽ गप मात्रे करै छलियै तऽ ओहिसँ कोन अथी गप में हाथ में हाथ हाथ में हाथ आबै छलियै तऽ एकरा हम चिन्है छलियै। तकर बाद एलियै तऽ ई हमरा हल्ला करलकै केना छै, तऽ हम बैठ रहलियै, कहलियै केना छै हाल खबर। तऽ कहलकै हम आम उगरै छियै जे सएह मतलब होइ छै साथीमे जे गप होइ छै सएह गप करै छै। ताबे ओना छोड़ा गेलै तकरा बाद मनमे शंका की मतलब ई दोसर कोइ छियै। बियाह केना करेबै यौ? साथी जरे लोग बियाहे कर ले। भरि पाँच के साथी के पकड़ना है छै। हाँ, भरि पाँच कहाँ पकड़ना हे देखलियै तऽ बियाह करैए पड़तै दुनू गोरा। अच्छा ठीक छै, बियाह करऽ पड़तै तऽ पहिले एक बेर भगवान के मांग करतै, एक बेर चेतावनी दऽ दे, एकरा के समझा बुझा दे, आइ दिन से बात एना करतै तऽ बियाह करऽ पड़तै। की करऽ पड़तै से एकरो के करि देबै। ठीक छै, ले आब लो तोरा के नहि अथी करिए, मारली पिटली जे भेलै ओकरो आरके आब गलती मानि लेलकै तऽ ले ठीक। नहि तऽ अहाँ सबके पूरे क्लियर यऽ ने? कोनो समस्या तऽ नहि ने? ये हेतै। लिए ठीक छै। ले ले ले। ले।